कनिया, अचानक हमरा एहि गाछीमे किया बजेलहुँ अहाँ? की बात छै? बाबूजी, हिनका हम एहि दुआरे बजेलियै हन कियाकि हिनकासँ हमरा किछु काज छै। काज छै? हँ। कोन काज? ई तऽ जानिते छथुन कि हमर घरवलाके काम काज नहि लागै छथिन। ओ बिना कामके घर पर बैठल रहै छथिन, कतहु काम काज नहि लगै छै। आओर ऊपरसँ हमर ससुरके पैर टूटि गेलखिन। कहिना कहिना कऽ तऽ हुनकर प्लास्टर करबा देलियै अपन गहना गुड़िया बेच कऽ, लेकिन फिर भी हुनकर दबाइ नहि हम लाबि सकै छी। घरमे एकोटा पैसे कौड़ी नहि, तऽ कतऽसँ लाबि कऽ दी दबाइ हम? आ सभटा हमही केना केना कतऽ कतऽ देखू। ताहि दुआरे हिनका कहै छलियै हन कि हमरा कुछ पैसाके मदद चाही। रे, तऽ पैसाके मदद चाही तऽ घरवलाके भेज दितियै, हम हुनके हाथमे दऽ दितियै। अहाँके आबैके कोन जरूरी छलै? बाबूजी, अगर हुनका भेजती हम पैसा ला और पैसा दऽ देथिन तऽ ओ तऽ दारुए शराब पी कऽ ओ पूरा पैसा उड़ा दिते। ओ घर पे थोड़ी ने पैसा दिते हमरा। ओ दारू शराब पियैमे एते लीन रहै छथिन कि हुनका कुछ फर्के नहि पड़ै छै कि घरमे की भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, केना के घर दुआर चलत, नहि चलत, से कनिको हुनका चिन्ता फिकिर नहि रहै छै। से बात तऽ ठीके कहै छियै। मर्द पुरुषके हाथमे रहै छै तऽ पैसा जे तुरते उड़ा पुरा दै छै। अच्छे, कते दऽ दू? दऽ देथिन ने कमसँ कम 5000। 5000? हँ। मार भाई, ई की देख रहल छी? चुनालाल के कनिया ओहो जमींदार ढोरबा बुढ़बा के साथ जंगल में। ई की देख रहल छी हम? हाँ। गिन लिअ ने, एक बेर गिन लिअ ने। ई तऽ पाइ ले रहल छै। ओ एकर मतलब आब चुनालाल के कनिया पाइ वाला सबके खोजि रहल छै ने। अच्छा, ई बात तऽ हम पूरा गांव समाज में बता देबै। रुक जा, रुक जा तू। कनिया रे, पाइ गिन लिअ ठीक से। बहुत बहुत धन्यवाद बाबूजी। की गिनिए, विश्वास छै हिनका पर। कहलियै हन जल्दी हिनकर पैसा हम दऽ देबनि। ठीक है, ठीक है, ठीक है। यहाँ टाइम पर दऽ दो हमरा पैसा। ठीक छै, दऽ देबनि। हमर घरवला अगर नहियो देथिन ना, तैयो हम बर्तन बासन कऽ कऽ दऽ देबै हिनकर पैसा। दोसरके घरमे बर्तन बासन माजबै, हम कऽ कऽ हिनकर पैसा दऽ देबै हम अपने काम करि कऽ। ई निश्चित भऽ जाथिन। ठीक छै रे, सेवका बनल रहत ना तऽ फेर आयब तऽ फेर देब। ठीक छै। बुझली? ठीक छै बाबूजी। ठीक, ठीक है, चलै छी। जाथिन। हे भगवान, कते नीक छथिन ई बाबूजी जे मदद केलखिन एहन समय पे। हमरा कोइ कतहु नहि मदद करै छल हन। धन कही ढोरबा बाबूजी जे हमरा मदद केलखुन। ए मगिया, कतऽ चल गेल अंगना छोड़ कऽ जगह से? एतऽ हमर बाबू बीमार पड़ल छै आ उड़ि मारैया मगिया, उड़ि मारैया। बाबू। हाँ बौआ। कहाँ गेला तू? देखलक नहि? नहि देखलियौ बौआ। अपने हमरा पैर टूटल है तऽ हम जाइ उठि के जेबो नहि करै छी बौआ। देखलक मगिया के? देखलक केहन अथी भऽ गेलै आँय? से तऽ भइए गेल छै बौआ। अंगना घर में टिके नहीं आए, उड़ मारैया। हैया बेटा, तकर बाद ओकरा बतबै छियै। की बुझलक अहाँ? की बुझलक? सगर रे फड़ना बिना चढ़बै ने ओकरा। चुनालाल काका छ हो? हाँ बौआ। ओहो, चुनालाल। चुलबा, सुबह सुबह गुरकी। हाँ, वो आहा, की किया कहै ने पिया पिया। अरे यहाँ पर तो हमर जिंदगी अटकल है। किया ने हराम के पैसा है, किया ने पीबा? पिया पिया। ए, इतने जब पीने हैं, हटा बा, तोरा से बातें नहीं अच्छा करूंगा। है सुन, अरे क्या बात है तुमको रे? बोलना। अरे की बात करिए भैया। पिए का पीबे एक बैग? नहीं नहीं, हमरा कोई हराम के पैसा के पिए के कोई जरूरत नहीं छे। ए थोड़ा है हराम का पैसा, तुम हराम का पैसा बोल रहा है इसको? हाँ? एक बेर अपना कन्या के देखलहुँ हन, कहाँ छे, की अरे करे वही छे? तो इंतजार कर रहा हूँ, मेरा बहू कहाँ चला गया? अरे तू ककरा तऽ ना गया? इंतजार करे छे जे कखनी पाय तऽ कखनी तू पीब। की बुझलह? ए थोड़ा। हो भैया, अगर पाइए वाला के खोजि रहल छी तो अहाँके तोहर कनिया तऽ कम से कम हमरो लगन भेज दिअ, हमरो रखने छी की। अच्छा मुँह समय के बाद की अनाप शनाप बाजने छै हमरा सामने में उ सना- किया समय बाजै छै। छी? बेसी बार बार सात तो हम चटकन पैसा देबो अच्छा चटकन ठीक छै अगर उ पैसा वाला ज्यादा पैसा वाला लग जाइ छै अरे नहीं कुछ कम बेस हमहूँ दऽ देबै एहिमे की दिक्कत छै भेज देबै कनिया हमरो लगन अच्छा ए अच्छा ई की बात बाजि रहल जा रहा ई की बात बाजि रहल छियै ई की बात बाजि रहल बाबू छियै देखै छै आब चुना हाँ? के ए, सुना, की मारे भेलौ? लगबै एखन तऽ हम एगो बात सुन ए, की भेलौ काका तू चुपचाप सुन हम जे बोलि रहल छियै एगो एगो बात बतबऽ कनिया के जे भेजलह तू जमींदार उ जे ढोरबा बुढ़बा के लगन हैं उ पाइ की ज्यादा दे रहल छै की हैं आइए हम गाछी में देखलिए ओहो जमींदार जे बुढ़बा है ढोरबा हाँ तकरा से देखलिए पाइ लेत पाइ की बुझलह हट! हाँ अपना आँखि से देखलिए ओहो जंगल में आ एकांत में अरे चुलबा रो ई बात सही है रे अरे हम अगर तोरा बुझाय झूठ बजै छियह तऽ पूछ लिअ अपना मौगी से ठीक है जब तू ई बात सही बाजै छै तऽ आइ आबै दी मगिया के आइ आबै दी अच्छा हमहूँ देखै छी चरसा में फाड़ देलू तऽ हमरो नाम चुना लाल नहीं ठीक छै तू चरसा फाड़ैत रहिय हम निकलै छियै बात जो तू जो बाबू हाँ बौआ सुन लाग ना चुलबा के गप सुनलिए बौआ आइ आबै दा मगिया एहि तरह के बात जे करे है कान हिमताइ होइए कि नहि हमरा हिमताइ तऽ खूब होइ छै हमहूँ नहि देखै छियै गेलै कखन सकै तक नहि आइ देख आइ आइ मारबै पीटबै तऽ तू ओहि बीचमे नहि अइहे अल्लाह मरहानी अल्लाह फेर पियै छी अहाँ नहि फेर पी रहल छियै बड़ नीक काज करै छी इएह करैत रहू जिंदगी भर बाबूजी के दवाई बीरो के नहि तऽ से कनिको चिंता यऽ अहाँके अहाँ छोड़ि देबै लेकिन हम नहि छी छोड़े वाली गे सती सावित्री नहि बन तू नहि बन सकती सावित्री की बुझै छी गे की कहै छी अहाँ ई की भेल अहाँके अपना घर में तोरा पेट नहीं भरे छौ तऽ दोसर छड़ा मर्दाबा बुढ़बा सबके खोजै छै आँय जकरा पास पाइ कौड़ी है ओकरा लग जाइ छै तू आब एते तक तू उतरि गेला ई अहाँ की कहि रहल छी के अहाँके कथी कहलक जेना बाजि रहल छी खबरदार एक लबज आगे बढ़ा तो की भऽ गेल अहाँके किया एना करि रहल छियै का कथी छी हम गलत अहाँ कथी में गलत अरे छियै क्या गलत हो क्या सही हो सब जानते हैं हम चलित्रहीन औरत आय, यार तुम क्या समझ रहे हो ये की कर तुम पैसा के कारण तुम ककरो साथ चले जाओगे की बुझे आय, मार ओकरा टांग हाथ तोड़ मार देबौ दियौ। बौआ। गाम घरक लोक सब की कहतौ सही बात कहलक बाबू एकदम तोड़ के सही पैसा बात दे एकरा, तोड़ के। अगर हम जे चाहतियो तू वही तरह के आदमी छै तो हम तोरा से ब्याहे तक नहीं करतिए आखिर हमर गलती की कम से कम से तक कह दो चुप चरित्रहीन औरत कुल में तू दाग लगा देबे कुल में दाग लगा देबे पाई कौड़ी के कारण तू बुढ़वा सबके खोजे छै गे जकरा पास पैसा कौड़ी है तकरा न जाइ छै आ वो गाछी बिरछी मिले ला एते खा गेलो ए तोरा एते खा गेलो पेट यही काम करते हो ये कर जाओ अरे हाँ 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 भगा या अरे मारला पिटला से की होते आइ मारबह काल्हि के डेट में गोड़ टूटते परसू जाके तू इलाज कऽ देबह फिर ठीक भऽ जेतै फिर वएह काज करते अरे भैया ऐसे तऽ हमर गांव समाज के खराब कऽ के धऽ देते हम तऽ कहै छियै एहन औरत बेचलन के तऽ घर से निकाल दे बाहर खबरदार हमरा बच्चा लग अहाँ नहि कहि सकै छियै कथी गलती केलियै? केना ने कहतो हो हम बच्चा लग अहाँ कहि रहल छी एकर मतलब हमरा घर में आगि लगायल अहीं के यऽ अरे आगि नहीं लगली हन हम अपना आँख से देखली हन अहाँ के कथी देखलियै हैं? आँखि सँ? कथी कथी देखली हन देखलियै? गाछी में अकेला की करे छलियै वहाँ आ की करे छलियै जमींदार बुढ़वा ढोरबा के साथ अहाँ जे पाइ लै छलियै की करे छलियै अहाँ हैं? हो हानि कि अहाँ ई सब आबि के हमरा घर में कहलियै यऽ आ हमर घरवला के सन कहलियै ने जे देखलियै से कहलियै हम अच्छा तऽ जे देखता से कहते नहीं हो तो ढोरबा बुढ़वा के साथ हम की कर छलियै से अहाँके पता चल के चाही ना से अहाँ बुझबै अच्छा ठीक छै अखने हम बतबै छी अहाँके अखने बतबै छी हम की बतेतौ भैया ओ की कि बतेतौ हम ढोरबा बुढ़वा के साथ की की बतेतौ? करै छलियै नहि करै छलियै अखने सबके पता चल जेतै दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै केकरो बात सुनते बस उड़ा लगता है अरे कम से कम हमरा से एक बार पूछ लेती पूछ लेती कि की बात चले नहीं चले किया मिलली हुनका से अरे भैया पूछे वाला की बात छले हैं सुनसान जंगल में अकेला कोना काट में छले अहाँ तऽ चुप रहू। एकदम सही बात चुप रहू अहाँ। एकदम सही बात कहि रहल। हेलो। हेलो। हेलो बाबूजी। हाँ कनिया, की बात? आरो कोई कुछ पैसा चाही की? नहीं बाबूजी, अखनी हमरा कुछ पैसा नहीं चाही। कहलन कनी हमरा घरे अबथुन। घरे आबू? हाँ। की बात, कोनो इमरजेंसी बात है की? आवथुन न कनी, काज छलै हिनका सँ। अच्छा ठीक छै। आब ठीक छै, तू जल्दी। राखू, हम आ रहल छी। ठीक छै। देख लीही चुनालाल, देख लीही, अब अपना यारवा के बोला रहलो नी यहाँ के कहै पर, छै? ओकरा सपोर्ट करते। बेसी जबान नहीं चलाओ। हे, तू तू के जबान बात खींच लेब हम। तू के बाज जबान खींच लेते। तोरा चरसा फाड़ देबो, तू बाज बेसी बाज। कथी चरसा चुप फाड़? रह। आब आब देखो तू ना जो। बुढ़ा के। आब ओकरा खैरियत नहीं रहती, आब ओकरा हम ठीक कर देबै। कह देलिए गांव समाज से निकाल के रही हो। से बता हाँ, हाँ। देलियो। हाँ, निकाल देबै एकरा आब। की बुझै छी? की बुझै छी? की बुझै छी? की बुझै छी? आय, किया हमरा ते मारने जा रहल छियै? तू घर वाला साथे एते बड़का छलबाजी, एते बड़का छलबाजी गे। जते मारे के मार लिया, लेकिन अपने अहाँ के पछतावा होत, अपने कनिया, पछता। कनिया, कथी लए बजेलहुँ अहाँ हमरा? की बात? बाबूजी, हिनका हम एहि दुआरे बजलियै हन कि हमर घर वाला हमरा गलत समझे छथुन। गलत आ समझे छै? हिनका से जे मिललियै ओ चुलबा बुआ आबि कऽ हिनका कहि देने छथुन, तऽ हिनका लगे कि हम गलत छियै। बाबूजी, अरे हम गलत- गलत के गलत नहीं कहते तऽ कहीं सही कहते। आइ यौ, अहाँ सबके जे माथा में भूसा कसल है, आँय? बुझै कथी नहि भूसा समझै खसल? छियै आ कुछो से कुछो बात बजै लगै छियै। हम पियकर खियकर भऽ गेलहुँ तऽ बड खराब। खराब नहि छियै? अहाँ है बड नीक, बड नीक यौ। ककरो ऊपर जे है इल्जाम लगाबै से पहिले आदमी के सोचे के चाही, आँख से देखे के चाही, तब जाके जे ई तरह के बात बजै के चाही। आँय? कथी सोचते यौ, कथी सोचते? अपने आप घर के इज्जत के ई सब जे है कीचड़ में लपेट रहले हैं, कीचड़ में। कथी लगल छलै पुछलियै अहाँ खरियार का? नहि, से किया पूछते, बस मारेला हिनकर हाथ उठे छै, मारेला। अगला कोनो आके चुगली लए देलकै तऽ गलत अहाँ समझ लियै, बात गलत समझ लियौ। हाँ हाँ, अहें बुझै छियै तऽ अहें बता दियौ ने की बात छलै। यौ, अहाँके घरवाली हमरा पासमे एहि दुआरे गेल छलखिन, ई घरके परिस्थिति देख कऽ बेचारी जे है दुख तकलीफ हमरा बतेलखिन। कहलकै एना एना दिन है, एना एना राति है, जे बाबूजी किछु पैसा देथिन। तऽ हिनका हम 3000 रुपया देलियनि कर्जा, पाइ लबै लए गेल रही हमरा लग। आँय? आ से जे है गलत बात माथामे अहाँ सोचि लेलियै। वो पैसा अपना लेल हम नहीं गेल रहिए, बाबूजी के पैर टूटल, बाबूजी के प्लास्टर पैर में भेल छथिन, उनका अगर दवाई बीरो सही से नहीं देबै तऽ केना ठीक होते, केना ठीक होते? तें दुआरे हिनकर दवाई नहीं जुड़े छलै हमरा बुते। आ बुझलियै? हाँ बुझलियै। आँय? वएह दवाई के खातिर पैसा लाबऽ हम गेल छलियै कि कहुना के बाबूजी के पैर ठीक भऽ जाए, बुझत कियाकि नहि डॉक्टर समझ साहब लिअ। कहने छलखुन कि बाबूजी के टाइम टेबल दवाई नहीं देबै तऽ हिनकर पैर के हड्डी जुटनाइ मुश्किल छै। ताहि दुआरे मजबूर हम घर से बाहर निकललहुँ। अहाँ समझै छलै कनिको हमर बात? अहाँ तऽ खाइ पियै छी, एम्हर ओम्हर घूमै छी, नशा में धुत रहै छी, लेकिन घर में केना की करै छी नहि करै छी, कतऽ की करै के नहि करै के सबटा हमरा देखऽ पड़ैया। अहाँ हमरा से एक बेर नहि पूछै छी, बस मारऽ लगै छी कोई कुछो कहैया तऽ। यौ, एते गलत छी हम, एते गलत। कुछो भी होय तऽ कम से कम एक बार पूछ तऽ लो। दिमाग रहते तऽ पूछ लीते ना। हमरा माफ कऽ दिया, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल जे यहाँ ऊपर एते बड़का अलछन लगेलहुँ, माफ कऽ दिया। हमरा सामने अहाँ हाथ नहि जोड़ू, नहि जोड़ू हाथ, कोनो जरूरत नहीं हाथ जोड़े के। कम से कम कुछ भी करे छी हम तो एक बार बस पूछ लो।